नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हम सिजौल में छी और 21 तारीख से लऽ कऽ 26 तारीख तक, 21 अप्रैल 2026 से 26 अप्रैल 2026 तक सिजौल में एहि स्थान पर भक्ति के गंगा बहत। आस्था, श्रद्धा और उत्साह एहन देखऽ लए भेटत जे शायद हमसब कहियो देखने होइए कतौ। और संदीप सर हमरा सब संगे छथि एहिठाम, संदीप झा, जे एहि मन्दिरके एते नीक जे स्थापना भऽ सकलैए ताहिमे बहुत बड़का हाथ हिनकर छनि और ई कल्पना केने हेथिन तकरा एतऽ हमसब देख सकबै। ई जे 6 दिवसीय कार्यक्रम एतऽ हेतै ओहिमे हमरा लगैत अछि जे आसपासके, नहि सिर्फ सिजौल, आसपासके गाँवके जतेक बेटी सब छथि ओहो सब अपना अपना जगहसँ आबि गेल छथि जे हम एहि मन्दिरके जे एतऽ जे प्राण प्रतिष्ठा 24 तारीखके हेतै ओहिमे सम्मिलित हैब और राम जानकी, ओहिमे कृष्ण भगवान, ओहिमे बजरंग बली, जतेक भगवान छथिन, जतेक देवताके एतऽ प्राण प्रतिष्ठा हेतनि ओकरा देखबाक लेल उत्साहित छथि। सर, केहन लागि रहल छै? सबसँ पहिल जे कल्पना छलै तकरा पूरा होइत आ पूरा भऽ गेल देख रहल छी। देखियौ स्नेहा जी, जे स्थल पर अपने सब एखन छै ई दशकोसँ एहिठाम हमरा से गाँवके मे गाँवके एकटा मन्दिर छलै जकरा कि हमसब मण्डपके नाम पर जनैत छलियै। ई सार्वजनिक स्थल छलै, लेकिन किछु साल पहिले तक, किछु साल पहिले ई बहुत ही जीर्ण शीर्ण हालतमे भऽ गेलै। एहिपर पूरा समस्त ग्रामीणके इच्छा भेलनि जे एकरा सब ठीकसँ एकरा जीर्णोद्धार हेबाक चाही। तऽ हमर अग्रज श्री विवेकानन्द झाजी आओर बाबूजीके प्रेरणासँ ई ई तय कयल गेल जे एकटा सुन्दर मन्दिर मोनोलिथिक स्ट्रक्चर बनय जाहिमे जतेक भगवान छथि एहिठाम सबके ओहिमे समावेश हेतनि आओर एकटा सिर्फ पूजा पाठ तऽ छै, एकटा पिलग्रिमेज सेंटर बनय जाहिसँ कि धर्मके लऽ कऽ पिलग्रिमेजके नाम के लऽ कऽ ओहिठामसँ हर जगहसँ लोक एहिठाम आबथि, जाहिसँ एकटा एकटा सोर्स ऑफ इकोनॉमी सेहो एकटा जनरेट हेतै आओर सिजौल एज ए ब्रांड सेहो डेवलप हैत। ओहिके इंटेंशन लऽ कऽ हमसब पूरा नीक जकाँ प्लानिंग केलहुँ आओर समस्त ग्रामीणके सहयोगसँ हमसब आइ मन्दिरके पूर्णतः तैयार भेल आओर 21 तारीखके कलश यात्रा अछि आओर उम्मीद करै छी जे 5 से 6 हजार लोग एहिमे शामिल हेतै कलश यात्रामे आओर 24 तारीखके जे प्राण प्रतिष्ठा आओर लोकार्पण दिवस के रूपमे हमसब मनायब आओर ओहिमे हम लोग कहै छी जे हजारोके संख्यामे लोग एता आओर हमरा सबके जे हमर पर्सनल जे दायित्व भेटल छल समस्त ग्रामीणके तरफसँ ओ दायित्व हमर पूर्ण भऽ गेल अछि आओर 24 तारीखके बाबूजीके हाथसँ हिनका समस्त ग्रामीणके लोकार्पित कऽ देबनि आओर ओ सब अपना हिसाबसँ मन्दिरके चलेता। जे लोक सब आबि रहल छथि, बाहर बाहरसँ बहुत लोक आबि रहल छथि, हमरो सबके बुझल अछि, सब उत्साहित छथि, तऽ हुनका सबके की कहऽ चाहब? देखियौ, एहि मन्दिरमे मर्यादा पुरुषोत्तम रामके राम दरबार हेतनि एकटा, दोसर राधा कृष्ण, तेसर शिव परिवार, ई मतलब ई सेकेंड लेवल पर भऽ रहल अछि। ओहिके फर्स्ट लेवल पर रहत एकटा सभागार रहत जाहिमे कि धार्मिक अनुष्ठान एहि टाइपके हैत आओर लोअर लेवल पर जे छै से किछु डॉर्मेट्री, लाइब्रेरी आओर सीता रसोई आओर शिवलिंग रहत आओर अहाँके हनुमान जीके मूर्तिके स्थापना भेल अछि। आओर एहि गाँवमे जे छै से जतेक एतेक ग्रामीणके हम जोश पहिल बेर हम अपना हम देख रहल छियै। एहिमे जतेक लोकके जे बहिन बेटी जे बाहरमे रहै छथि सब गोटे आबि रहल छथि आओर अहाँ खुद एखन देखने हेबै एहिठामका जे जोश आओर उमङ्ग आओर उल्लास छै देखै जोगर छै। हम अहाँके चैनलके माध्यमसँ अपन अपने समस्त अहाँके जतेक व्यूअर्स छथि, दर्शक छथि, सबके हम करबद्ध प्रार्थना करै छियनि आओर हमर पर्सनल इन्विटेशन अछि जे एहिमे अपने सब शरीक होइ आओर हमरा सबके पहिले हौसला अफजाई केने छी, हमरा सबके एहिना प्रोत्साहित करैत रही। तऽ अपने सब सुनबे केलहुँ हँ जे ई 21 से 26 तारीख सिजौलके स्थान पर जरूरी छै जे अहाँसभ जतेक गोटा छी, जतेक गोटा भक्तिमे विश्वास रखै छी, आओर हमरा लगैए जे बहुत गोटे एहन छथि जे सब आबि रहल छथि, सबसँ हमसब सुनिओ रहल छी हर जगह जे जतेक बेटी सब बाहर छलखिन, जतेक पुतहु सब बाहर छलखिन, दिल्ली बम्बई सब एतऽ पधारि चुकल छथिन। तऽ सब गोटे एहि प्राङ्गणमे आबी आओर 21 तारीखके जे कलश यात्रा, भव्य कलश यात्रा होबयवला छै, ओहिमे सम्मिलित होइ। आओर संदीप सरके बाबूजी एतऽ छथिन, हम हुनकासँ बात करब। बाबा, केहन लागि रहल? तो आरतीमे गबै छै ने, तेरा तुझको अर्पण क्या लागे। जहन हम ध्यान करै छी आओर कल्पना करै छलहुँ एहि मन्दिरके, ध्यानमे लगैत अछि जेना भगवानक कृपा दृष्टि हमरा ऊपरमे भऽ रहल अछि आओर हुनके कृपासँ ई सभटा भेलैक अछि। एकटा व्यक्तिके की क्षमता छै जे ई बना सकतै या ई कऽ सकतै? ई कृपा हुनकर रामललाके, राधा कृष्णके, सब देवी देवताके जे हमरो सुमति देलनि, संदीपो जीके सुमति देलखिन आ पूरा ग्रामीण समाजके ई सुमति देलखिन। सबके सहयोग छै। बहुत सुन्दर मन्दिर निर्माण भऽ चुकल छै। आब 24 तारीखके कहलनि हमसब हम लोकार्पण करब। लोकार्पण ई छलैहे पहिनहिसँ, एक सार्वजनिक जगह छै, ई सब गामक गाँवके लोकक अधिकार छै एहिपर। एकरा हमसब मण्डप बुझै छियै। हमर पूर्वज सब बहुत मेहनत, बहुत कोशिश कऽ कऽ एहि स्थानके सुरक्षित कऽ कऽ रखने छथिन। तैँ ई एक आदमीके नहि छै, ई पूरा समाजक छै आओर हम पूरा समाजके ई अर्पण करबै जे पूरा समाजक अधिकार बराबर छै। बहुत नीक बात ऑफ द कैमरो कहलथि है जे करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है। इएह होइ छै, कोनो काज सोचलासँ नहि, जे जे भगवान चाहै छथिन ओ जरूर होइत छै। विवेकानन्द झा सर हमरा सङ्गे छथि। अहाँ एहि चीजके देख रेख बहुत नीकसँ केलियै, एखन पूरा भऽ गेलै, आब 21 तारीखके शुरुआत छै। की लागि रहल छै? कतेक जे सोचने रहियै पूरा भऽ गेलै? कतेक उत्साहित छी? बहुत आध्यात्मिक बात चचा साहेब कहलनि। सब केनिहार करौनिहार वएह छथिन, केलखिन हेँ। भारतवर्ष धर्मप्राण देश छै जे 12 महीनामे 13टा त्यौहार होइ छै। एहि मन्दिरसँ एहन मैसेज जाय जे सर्वधर्म समभाव, सर्व जाति समभावके मैसेज जाय। एहि पाछाँमे से हमरा सबके ई गुरुतर भार देलनि, से देलनि निश्चित रूपसँ चचा साहेब, हुनकर मार्गदर्शनमे संदीप बाबू। कृतज्ञ छी जे हमसब एहि कार्यके कार्य रूपमे परिणत केलहुँ। कि भगवानके काज भऽ रहल छनि तऽ सबके हाथ रहै छै ओहिमे, केओ असगरे एहि काजके पूरा नहि कऽ सकै छथि। तऽ अशोक झा हमरा सङ्गे छथि, हम हुनकोसँ जानऽ चाहब जे ग्रामीणके रूपे केना देख रहल छी आओर की लागि रहल छै एहि कार्यक्रमके जे 6 दिवसीय अहाँ सब एतेक बड़का उत्साह मनाबऽ जा रहल छी। पहिले कहि देला हमर चचाजी जे ई समाजके सपना जे संदीप बाबूके द्वारा ई सपना साकार भेलै, ताहिसँ हुनका प्रति तऽ कृतज्ञ छियै, लेकिन भगवानके कोटि कोटि प्रणाम छनि जे कि हिनका आओर पूरा समाजके सद्बुद्धि देलखिन आओर एतऽ तक भेलै। एहिके लेल बहुत बहुत संदीप बाबूके सङ्गे समस्त समाजके धन्यवाद। हमरा सब कुंभ में गेल छलहुँ तऽ महामंडलेश्वर किशोरी शरण जी महाराजसँ हमरा सबके बहुत सानिध्य भेटल छल। 15 दिन हुनका सङ्गे रहलहुँ आओर सबसँ नीक लागै छलै जे रतुका भोजन जहन करै छलियै तऽ अलगे स्वाद रहै छलै, कतहु होटलमे ओहन स्वाद नहि भेटै छै। आ ई पूरा कार्यभार हिनकर छनि। एहि गाँवमे आबि कऽ केहन लागि रहल आदमी जे कार्यक्रम होइवला छै मिथिलाञ्चल? मिथिलाञ्चलमे अनेक गाँवमे अनेक मठ आओर अनेक मन्दिर छै, परन्तु मिथिलाञ्चलके मठ आओर मन्दिरमे आओर सिजौल ग्राममे जे मन्दिर बनल छलै, जे अपने एखने सुनलियनि हँ जे अनादिकालसँ अनेक पूर्वजोंके तपस्या आओर ओहि पूर्वजोंके तपस्याके साथ जीवनमे दो चीज बहुत आवश्यक छै, शिक्षा आओर अध्यात्म। तऽ सिजौलमे एहन पुत्र बाबूजी श्री नित्यानंद बाबू प्रकट केलखिन जे माता जानकी आओर सीता जी, माता जानकी जी आओर राम जीके पूरा शक्ति आज ठाकुर जी हुनकामे समर्पित कऽ देलखिन जे एतऽ अध्यात्मके साथ अध्यात्मके पहचान शिक्षाके द्वारा छै आओर शिक्षाके पहचान छै अध्यात्मके द्वारा। अध्यात्म स्वरूप आइ जे दिव्य मन्दिर शिक्षामे अहाँ सब आइ पूरा भारतवर्ष जनै छथिन, एक ग्राममे, गाँवमे, सिजौल ग्राममे इस प्रकार सुन्दर दिव्य विश्वविद्यालय या सम्पूर्ण उनकी शिक्षा भी रहल छथिन। ओही प्रकार आइ मिथिलाञ्चलमे ई भावके देखके, सम्पूर्ण ग्रामवासीके भावके देखके, हुनकर हृदयमे उत्साहके देखके एतऽ अनेक जगह कलश यात्रा होइ छथिन, लेकिन एतुका कलश यात्रा एहिठुनका भावमे किछु अन्तर छै। आइ वएह भाव लगै छथिन जब रामजी एलखिन मिथिला, तऽ मिथिलामे देखलखिन कि हर जगह चाहे वृन्दावन होइ चाहे अयोध्या रहै, पूर्ण रूपसँ भगवानके सत्ताके स्वीकार नहि केलखिन, आओर भगवानके सत्ताके स्वीकार केलखिन पूर्ण रूपसँ ओ मिथिला भूमि छी। आओर मिथिला भूमिमे आइ सिजौल ग्राममे लगै छथि भगवान जहन जाय लगलखिन बारात, एहिठाम राम जानकी मन्दिरमे एतऽ विश्राम केलखिन। तालाब छथिन, वर्णन छथिन, मानसोमे तालाब छथिन, तऽ ओहिके आइ प्रत्यक्ष भाव कभी कभी की भऽ जाइ छै, अन्तर भऽ जाइ छै, ओहिके पुनः प्रत्यक्ष भावसँ आइ ओ लगै छथिन मिथिलामे ओहि जनकपुरके तरह आइ सिजौल गाम, ई जनकपुर धाम मिथिलाके हृदय स्थली बनि रहल है। एहिमे आइ सब भारतवर्षके सम्पूर्ण साधु संत जे मन्दिरके स्वरूप छथिन, सब साधन कर सुफल सुहागा, लखन राम सिय दर्शन पावा, तही फल कर फल दरस तुम्हारा, सहित प्रयाग सुभाग हमारा। एहिठाम मन्दिरके प्रतिष्ठाके साथ एहि सम्पूर्ण ग्रामवासीके ओ हृदयमे उत्साह आओर प्रेमके साथ जे सम्पूर्ण भारतवर्षके साधु संत सबके आमंत्रण छनि, एहिठाम सब आबथि। साधु ग्राम बनलखिन हन, जे साधु ग्राममे हर प्रकारके महात्मा चाहे कोनो भी वर्ण आश्रमके छथिन, सब महात्माके एहिठाम आदर सत्कार सभी प्रकारके हेतनि। आओर कार्यक्रम अहाँ सब सुनबे केलहुँ, आओर एहिके जे मुख्य छथिन जे अपने आपमे भगवानमे अर्पण केलखिन, ओ आगे बढ़बे करतै। सब लेल ई गौरवान्वित करैवला विषय छै, आओर आशा करै छी जे जतेक लग पासके गाँवके लोक हैब एतऽ जरूर आयब, आओर ओहि दिनके जे क्षण छै तकरा देखबाक अहाँ सबके सौभाग्य छै ई जे एतऽ एता, जे गोटे एतऽ एता हुनका लेल सौभाग्यक बात छै जे ओतेक देवी देवताके प्राण प्रतिष्ठा हेतनि आओर हमसब ओहिमे सम्मिलित हैब। तऽ जरूर आबी, जे जतऽ छी, जिनका जे सक्षम छी आबऽमे से जरूर पधारी, आओर ओहि 6 दिन एतुका उत्साह, एतुका भक्तिके जे गंगा बहतै तकरा देखबाक लेल प्रयासरत रही। नमस्कार।